मेरे सर पे रख दो बाबा अपनी ये दोनों हाथ देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ यो देना। एमहर सुनू, एमहर सुनू। बाप रे, की लगल एकरा रोड में कटाइत जाइ छै। पागल जकाँ हमरा सब। की कहला भैया? बड़ नीक गाबै छलियै, गाबि कऽ सुनाबू ने। की गाबै? बंजर जमीन में की भेटतै तोरा? स्वर तऽ बहुत की बढ़िया। दान दक्षिणा लेतै कह ने, गाबि कऽ सुना देतै भैया। वएह कहै छी। हम नहि मांगै छी, भीख भिखारी नहि छी हम, भीख नहि मांगै छी। वएह गप कहलू जे एहि बंजर जमीन में नहि भेटत अहाँके किछो। जेहन अहाँके आवाज जे जेहन अहाँ गाबै छियै, कोनो शहर बाजार चलि ने जाउ, दुइयो टका के देत तऽ साँझमे बोरामे भरऽ नहि सकबै। चिन्हलियै भाईजी हमरा? नहि, नहि चिन्हलियै। हम राम खेलन छी। राम खेलन? अरे बाप रे बाप, एके चिन्हली तऽ एकरा के? नहि चिन्हलियै भैया हम। देखी गे, एगे राम खेलन जे पहिने केहन रहे ई गे। आब की भए गेलै? देखी गे कि एते एते मोटक रहे गे, गाल ताल फूलल रहे गे। ए, आब सुखा गेलै। महा हीरो। ए, जमींदार के बेटा छी गे। ए, आ से देखी अगर दशा। ए, की भेलो बड़ी? कथी कोनो भेलो? चीजके कमी रह हमरा बाप पुरखा के? नहि, से तऽ नहि रहो तोरा बाप रो 8-8 बीघा जमीन आ तब तोहर बाबू लग हरबाइ करै छलो। कानै छै भैया? भैया, एहन बात नहि बा। भीतरी में चोट लगिए जानि के तऽ हम छबे केल छी, कलर बनिए गेलियै, बाप पुरखा के नहि कलर बनबा। रे, ट्रैक्टर रहो ने तोरा? 3 गो ट्रैक्टर रहे। तऽ हर जोतने घुरो ने? से जोते। से कहै छलै तोहर बाप नहि रहो हरबाइ दोसर गोड़मे, से नहि कहै छियौ। ट्रैक्टरे लए कऽ हर जोतने घुरो, हमरो 10 कट्ठा जोति देने रहो। जमीन हमरा मुड़िया तक रहल भैया, 3.5 बीघा तक रहल ओना खा पी कऽ। 3.5 बीघा? सब हम अपना परिवार में लुटा देलियै, जे जे कहलकै। बीमारी भेलो तोरा परिवार के से? फसलेटी हो, फसले। परिवार के फसलेटी में? जेठना जेठना कदम राखल के टाइल मार्बल बिछा देलियै, जे बात कही खजूर बिलाई दे। ताहिमे चलि गेलो 3.5 बीघा। बिना बखने से उत्तर नहि करे। भैयारी के पढ़ेलियै, अपना नहि पढ़लियै। अपना शिक्षित भए जेबै तऽ ओ कहते कि एना ओना। बात हमरा सही मनमे है। दोसर भाव एतै, ताहि दुआरे कहलियै भैयारी के पढ़ा। बाप रो बूढ़े। पढ़ल लिखल कनिया कए देलकै बा। बिना बकने से उतर। बकनेरा तू अथी से कहि देतै, ओना थोड़ी कहि देतै। बकनरहा के उतर रे। की कहबो भैया, मन की कहै छला मरि जाय कोनो ठिना, लेकिन मरबै तऽ कायर ताहिसँ भेलै। समस्या के समाधान हेतै रे? नहि। जाइ छलियै हम अखनी एहि दिना रास्ता पकड़ने, दुनियाके जे सबसँ अंतिम रास्ता छै, लास्ट दुनिया, ओहि गेट पर दने निकलि कऽ हम पार भवसागर नदी पार भए देखना छी दुनिया के सबसँ जतऽ गेट। भेटे भैया, बाहर भए जाइत गेल। जाइत बूढ़ो भए जेबही तबो तोरा गेट भेटतौ। भीख माहौर खा लेबै, इज्जत प्रतिष्ठा आबऽ पड़तै, बाप दादा पुरखा खानदान पर पड़ि जेतै। ताहि दुआरे अपन चित्तके बुझबैत भगवान पर दुआ करैत जाइ छी। देखऽ दुनिया के रीत, मन भरि गेलै भैया। मन भरि गेलै? मन भरि- लेकिन हे। हँ, कोन गाबि कऽ सुनेतै? अहाँ नहि कान बुआ, हेरो नहि कान। हे, तोरा देखी देखै छियौ भैया ने कानै केहन तऽ छै हमरो गे दिल ओकर जे छै ने। कनिया। भैया, आखिर में तू ही तऽ मन बढ़ेने रह ने अपन कनिया के। कते विचारू यऽ यहाँ घरके। हमर घर परिवार दोसरे सोसाइटी के छै बा। अहिना मीठ मीठ बोल बोले हमर। तहिना। दिल तोड़ि देलक निठा कादो। हाँ, हाँ। कादो कए देलक, थौआ थौआ कए देलक। धान राखबह खड़ा नहि हेत। नहि, बाप रे बाप। छरम छेड़ कए देलक पूरा। देखी। कादो कादो। कथी भेलै? आइ आइ काल्हि के दुनिया में देखै छियै, कहै छै कि भैया कहै छै कि विश्वास पहिले रहलै बड भैया, मोट। विश्वास। आब दुबरा गेलै घर एकर घर। एहने दे रहे करके। अरे बौआ, हमरा तऽ आँखि नहि छौ, नहि नीकसँ चिन्है छियौ, तऽ आब हमरो कहबी तब ने बुझबौ ई के तऽ छियौ। ई तऽ 4-5 दिन जे कतौ खा लेतै कतौ तऽ फेर ओहने देह चलि एतै। जाइ छै भैया। अकर नहि कानऽ ने भैया, नहि कानऽ ने। जा, ले तो। जो हमरा बात बड़ जो। दुख छै, हम की करबै? धरो हमरा 2-3 दिन खा नहि ले। जाइ छै भगवान के दुआरि ताकै छै, ओहि गेट दना निकलि के अपन पार लागि जेतै। भगवान के दुआरि। ओहो छोड़ि देलियै दुनिया। छोड़ि देली। देखी छोड़ा, कते दुख पड़ल। हाय। एहनो होइ छै ओ भैया, से कह तऽ। केहन छै घर वाली? आइ गो बाबू, आ कहै छी जे तू बियाह कर, हम बियाह करे वाला नहि छियौ। हम एकरे जोका हमरा दुनिया के गेट ताकऽ पड़तै। नहि गो बाबू, सबके तहिना नहि होइ छै बेटा। तहिना रे। नहि छै तऽ ठीके केना कहै हेतै? छै, सब केना थोड़ी होइ छै। नहि गे दाइ, तू नहि बुझबी। बाबू रे, बियाह नहि करबी तऽ ओहिना रहबी। सबके तहिना नहि होइ छै। बक, बुद्धि तू अनुसार दुनिया के गेट पर गेलो, हम तऽ दुनिया के पेट पर जाके भारी भए गेलियै। पेट पर नहि। एहन काम हम नहि करबो, बक। सुनी बुआ। नहि, नहि। पहिने मोन बहसा देलकै कनिया के, तब छोड़ा आई के रोग देखी। भोगै छै। सुखा के की टेका बुझ- गेलै। रुकू ने भैया, भैया, हम हमरा आर कहाँ ओना ओना करै छियै? हे गे, तू तऽ हमरा आरके इतना संस्कार में पढ़ल पढ़ली लिखली बुझली। आ आब उ कोन बकरी के नांगल छोड़ के बकरा के नांगल ओकरा पकड़ा गेलै। पकड़ा गेलै। आ हमरो यदि हाथी के नांगल पकड़ा दे तब केना करबै? नहि रे। नहि हेतै ने, ओ देख सुनि कऽ करतै ने, छोड़ो। नहि नहि नहि, ओहन काम नहि करतै। तोहर आरके जे छै ने, तोहर बात पर उ छोड़ा तऽ पागले भए गेलै। हमरो एहन देह यऽ, हमरो तोहर। नहि, नहि हेतै कुछो भैया। हँ। नहि रे बुआ, किछो नहि तऽ ओ तऽ छोड़ा अपने बल मस्त भए गेलै, तब अखनी दशा छै ओकर। तहिना तहूँ करबी। ना गे, हम नहि करबो बियाह तियाह। बियाह करऽ पड़तौ बाबू रे।